प्रणाम मिथिला। पुनः हम उपस्थित छी अपने लोकनि के बीच राधे भाई, राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यम से और अपने लोकनि के लार प्यार दुलार और स्नेह से पूर्ण रूप से हम ओत प्रोत छी और तकरे परिणाम छे जे राधे से राधे भाई आ यहाँ के सोझा छी। आइ एकटा कविता सुनाबे एलहुं हैं। एकटा छौड़ा के आँखि फरके, आँखि फरकनाइ सब बुझै छियै। कहल गेलैए महिला के बाम आँखि जँ फरकै तऽ नीक होइ छै, पुरुष के जँ दाहिन आँखि फरकै तऽ नीक होइ छै, लेकिन जकर आँखि सदैत फरफराइत रहै तऽ ओ रामदेव होइ छै, इहो बुझल हैत। हाँ, तऽ तैं तऽ हम एहि पर एकटा कविता अपने के सुनबै छी कि चलबै के बड़ा शौक छल, आब तऽ आदत बनि गेलै। चलबै के बड़ा शौक छल, आब तऽ आदत बनि गेलै। एकटा लड़की के देखते हमर दहिना चलि गेलै आँखि, हाँ हमर दहिना चलि गेलै। ओकर माइयो छलै साथ में, हमर दारमाने मिल गेल खाक में। ओकर तऽ माइयो छलै साथ में, देखियौ कल्पना केहन होइत छै। ओकर तऽ माइयो छलै साथ में, हमर दारमाने मिल गेल खाक में। लड़की माय के इशारा केलकै, हम किछु बुझि नहि पेलियै, एतबे में फेर से हमर दहिना चलि गेल। आब ओकर माय जोर से चिचियलै, हे राम ई केहन शैतान छै। ओकर माय जोर से चिचियलै, हे राम ई केहन शैतान छै। बेटी तऽ बेटी, ओकरा माइयो पर एकर ध्यान छै। बेटी तऽ बेटी, ओकरा माइयो पर एकर ध्यान छै। हम तऽ मोने मोने खुश भेलहुँ जेना माय बेटी दुनू के फंसेलहुँ। हम तऽ मोने मोने खुश भेलहुँ। हम अपन गप नहि कहि रहल छी, जे छौड़ाके आँखि फड़कै छलै तकर गप कहि रहल छी। हकीकत घटना हम देखने छियै, बसमे कुटाइ होइत, तैं कहि रहल छी। ओकर माय जोर से चिचियेलै, हे रामी केहन शैतान छै। बेटी तऽ बेटी, ओकरा माइयो पर एकर ध्यान छै। हम मने मन खुश भऽ गेलहुँ जेना माय बेटी दुनूके फंसेलहुँ। हमर तऽ लॉटरी निकलि गेलै। एतबे में कमबख्त फेर से दहिना चलि गेलै। हाँ, ओकर माय जोर से चिचियेलै, ओकर माय जोर से चिचियेलै, पब्लिक के भीड़ लागि गेलै। ओकर माय जोर से चिचियेलै तऽ पब्लिक के भीड़ लागि गेलै। हम बुझलहुँ ई पब्लिक छै, सबटा जानै छै, अपन मोनक गप सब बता देबै। हमर तऽ जुबान अटकि गेलै। एतबे में फेर से दहिना चलि गेलै जी। तकरा बाद तऽ पब्लिक के कमाल छलै, तकरा बाद तऽ पब्लिक के कमाल छलै, भिखारियो से बुरा हमर हाल छलै। तकरा बाद तऽ पब्लिक के कमाल छलै, भिखारियो से बुरा हमर हाल छलै। होश एला पर हॉस्पिटल के चारपाई, नर्स के हाथ में दवाई, मुंह से निकले माय माय। आगू के हाल पूछू ने भाई, हमर तऽ जेना सांसे अटक गेलै। नर्स के देख के फेर से दहिना चलि गेलै। नर्स के देखते फेर से दहिना चलि गेलै। नर्स बड़ा जोर से चिचियेलै, सुनि के डॉक्टर दौड़ल दौड़ल एलै। नर्स बड़ा जोर से चिचियेलै, सुनते डॉक्टर दौड़ल एलै। डॉक्टर अस्पताल से छुट्टी कऽ देलक। ओतऽ से निकलते छलहुँ, फेर से दहिना चलि गेलै। की कहै छी, दहिना बड खराब होइत छै। तकरा बाद तऽ मोहब्बत के ई अंजाम पेलहुँ कि टूटल टांग आ फूटल आँखि लऽ कऽ घर एलहुँ। पिताजी बजलाह मायसँ, पिताजी बजलाह मायसँ, निकलू ये भाग्यवान, देखू हमर मजनू बेटा आबि गेलै। बाबू दिस तकितहुँ कि फेर से दहिना चलि गेलै। तऽ तैं दहिना के बचा के राखू, आ नहि तऽ अहूँ के अहिना टूटल टांग और फूटल आँखि भेटत, हाथ में कटोरा, हॉस्पिटल के चारपाई, नर्स के दवाई, यह सब भेटत। तैं आँखि के सम्हारि के राखू, ई आँखि बड खतरनाक चीज छै। हाँ, कहलकै नजर ने नजर से कहा कि नजर को जब नजर आना तो नजर से नजर मत मिलाना, वरना नजर को नजर लग जाएगी। तैं दुआरे एहि नजर के सम्हारि के राखू आ राधे भाई के कॉमेडी एक्सप्रेस देखैत रहू। ठोर पर सदैत मुस्कान राखू, शेयर आ सब्सक्राइब सेहो करू। धन्यवाद।